क्रियाक्रम के पैसा धरबा पड़ैत रहै हैं। क्रियाक्रम करा लैयै आ कहैत रहै ए पंडीजी जाउ 1 महीना के बाद आयब 2 महीना के बाद आयब। जेना पंडीजी केकरो टिक्का उठेने रहै यानी से यानी यानी से यानी हम दौगल फिरू। यो पंडीजी प्रणाम। प्रणाम। ए अर्जुन सजमान बुझाइ छै अपना ही। पंडीजी बिसरि जाइ छियै, जवानिये में आइ कमजोर भऽ गेल। तेहन बात नहीं अछि, हम अही घर चललहुँ। ए हमरे घर जाइ छी पंडीजी कैला? क्रियाक्रम के पूरा पैसा बाकी छै, अपना ही के नहीं मालूम है जजमान, नहीं कहने है घर के आदमी। कोन पैसा हमरा नहीं कहल है। अहाँ सब नाबालिग छी, अहाँ सब बात नहीं बुझबै। अपना ही जायल जाओ अपना काम में, हम अपना काम में चललहुँ। अपने बुझा देल जाओ ना हमरा। अपना ही बात नहीं बुझबै सरकार। यो कोन बात जे नहीं बुझबै कहू ना। अहाँ के घरे मम्मी अइ ने? हाँ है मम्मी घरे। मम्मी अछि ने, हुनके से बातचीत करबै, आ भऽ जेतै काज तऽ हम चलि जेबै। ए से बात ठीक है ठीक है, जाल जाओ जाओ। हेतै जजमान है, जाल जाओ जाल जाओ। प्रगति भव प्रगति भव। सर ई पंडीजी बड़ धरा है, हम नहीं रहबे तो कहूँ हमरा मम्मी से रस्टोरी नहीं करवा ले, जाय पड़ते। देखियो हमर बात नीक से सुने, तोहर जे ई रेखा हौ सन्नी ग्रह जे तोरा रेवारि रहल हौ। हो हर my बाप कहाँ रेवारने है? तू थोड़ी बुझबी, हम बुझै छियै एहिमे, तू नहीं देखबी। यो पंडीजी आठ ढवा ठकी छी हमरा से। ए बुआ 5 रुपया ले लू हम तोरा से। हो हाथ के रेखा देखबो 151 मंगबो तब। एको गो रुपया ने ई तोरा सन्नी ग्रह कटावा के लेल औंठी लेबऽ पड़तौ। हम केना औंठी पेनु, हम पढ़ऽ जाइ छियै। तऽ ओहि पढ़ऽ जेतै तऽ औंठी में औंठी लगा के जेतै तऽ कदी मास्टर खोलि लेतै। मास्टर मारी रही लाइन में। ये बौआ दाई के हल्ला कर ना, दाई के दाई गे नहीं आबै छी, जा ना जल्दी पंडीजी चलि जैतौ। आयल जाओ जजमाइन आयल जाओ ले जाओ। देखी प्रणाम पंडीजी। प्रणाम प्रणाम। ई की अछि? ई नून अछि, ई मसाला है। एहि तेल से की हेतै पंडीजी के? है तरकारी करबो ह नै के है ई? पोती है पंडीजी। बड़ चरफर बजै है। तऽ चरफर नहीं रहते तऽ कैला मन हो। कहलियै ई ऐसा नहीं होतै, 1 लीटर तेल से टीना देल जा भोज में कते उठलै 4-5 टीना भेलै, एगो पुरहित जी के दैये देबै तऽ की घटि जाय। यौ पंडीजी भोज में उठलै वही हिसाब से अहाँ दान पुण्य में लेबै, जे अहाँ के हिसाब से न लेब। हिसाब अतबे नहीं जजमाइन, हिसाब करबै तऽ बहुते छै, जते भोजो में अहाँ के नहीं उठल ओते हिसाब जोड़बै तऽ हेतै। गई पातर का चाउगी दो देनिया। ए गई त मोटका चाउर निंघाइत गेल है तो किन के लोग नहीं फेर ई 5 किलो से हेतै। ई कैला देलियै? ई हम सब आम खाइ छी। रखू चटनी करला देलियै, टमाटर देलियै, परोड़ देलियै, आलू देलियै, सब चीज देबे कै। जजमाइन हमर बात बुझू, हमरा सबके कते विध होइ छै आ कते विध करैने छियै। हाँ हाँ तऽ ओहिमे अहाँके पिंडदान बाकिए अछि, सुनदान अहाँके बाकिए अछि। अहाँ 8 आना दियौ आ 2 तोला दियौ आ जते मन हे खुशी से पंडीजी के से दियौ। यौ पंडीजी यौ कते खखुआइल छी, एते चीज देलक तैयो नि मन भरल लगा। ए कम अछि, दोसर दोसर घरे जाइ छियै देखियौ कते देने छै। मही का चाउर देने ह, नून तेल आम परोड़ टमाटर सब देने ह। 4 बोरा छै। 4 बोरा ह त कैला मोंगी छला वाला धोली छियै। ए बौआ तू ओते नहीं बाज, अतबे सामान जे ल जेबै से पुरहिताइन हमरा डेंगा देतै। यौ पंडीजी धिया पुता के बात में नहीं लागल जाओ, अपने धलू। नहीं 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 ऐसा नहीं हेतै, हम पूरा पूरी हिसाब जोड़ के रखने छियै। 25,551 रुपया अछि। जमा के 25,000 के हम समय खोनै छी देख। हां ई बच्चा बड़ बदमाश है, एहिये से घसकायल जाव एकरा। हे घर के हर सब हम ही रखी छी, हम कत देबो? यौ पंडीजी मतार के सट्टा पाई उहे बैठल सब हर हिसाब ये करैया। ए अच्छा ठीक है, अब ओते अपना ई सब के ज्यादा बुझाए त 551 छोड़ देल जाओ, 25,000 देल जाओ। ये कत्ता से घर में से घर में धरने नहीं है। घर में कत? घर में 5 रुपया नहीं है, पूरे भोज में खर्चा भ गेली। ए बचिया तो चुप रह। जजमाइन हमरा देल जाओ 25,000 रुपया, आ नहीं देल जाए त कोनो बात नहीं, रख लिया हम चललो। यौ पंडीजी कै लागी एना क कर उठै छी? लू धलू ई जे देलियै से हम करावा में रहे त कते कते नीक 10-10 बारी कॉल करी आयल जाओ आयल जाओ। त आयल जाओ नहीं कहबै त केना क क के खुश क क पठेबै त एक बारी कॉल करबै त तुरंत एबै आ ये ना जे घिसचेबै त केना एबै से कहू त। अच्छा अहाँ के कहला पर 5051 दै छी। है मोल मोले होय छै देबऽ के छै त देल जाउ रे त हम चललौ। अरे सार ई त पूरा चंगेरा उठा लेलकै। ठीक है राखल जाउ हम चललौ। यौ पंडित जी लेल जाउ ना। ना ना छोड़ दे जाउ। लग सब छोड़ देलकै यौ जजमान हम चललौ आब। त हम कथि करू हमरा कथि कहै छी? नहीं नहीं उहे कहि देलौ कि दान पुण्य हमरा क्रियाक्रम के नहीं भेटल ताहि दुआरे बता देलौ हम जा रहल छी। पंडित जी आ खिसियाउ नहीं खिसियाउ नहीं आब बैठ कहल जाउ बैठ बैठब नहीं आ बताउ कथि सब चाही। देखियौ हम आ ओते आब घुमा के कहबै त बहुते टाइम लागि जेतै हमरा दोसरो दुआरो जाय के है। हां पाचक पर अहाँ बैठले ही रहियै अहाँ के जटका भाई बैठल रहै। हां रहै कि नहीं रहै? अपना ही गछने रही एगो बाछी बाछी के अपना ही बुझले है कत्ते में दै छै। अखन नया बाछी लेबै अहाँ त 35,000 40,000 रुपया पड़ै छै। आ हम सब कर्म के मिला के 25,551 मात्रे मंगलियै। कते? 25,551 मात्रे। अब ओहिमे अहाँ के मम्मी कहि रहल छै 5,000 कोन अनुसार से लेब? है गेट खुलले है चल जाओ चल जाओ अहाँ। केहन बात बजै छी जजमान अपनहु सलाह त देल जाउ ने कुछ। कोनो सलाह नहीं है हमरा लग घाटा लगी है त जाओ। देखियौ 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 जे कर्म क्रिया करने छी उ कहियो फलित नहीं हैत नहीं हमरा दुखी क के जायब त जजमान। ए अहाँ के मतलब हम कर्जा उठा के अहाँ के 25,000 दू उ पलित के चलते। जजमान पलित नहीं फलित फलित अपने कहि जाओ पुण्य के भागी बनत पंडित जी के दान करबै त। हम नहीं दान करबे आ नहीं पुण्य करबे अहाँ के जे दै है ओहिसे सबूरे नहीं होय है त जाओ घरे सबूर करब जाओ दूसरे के दूरा पर जे देत से ल लेब आया नहीं है। जजमान अपना ही बढ़िया बात नहीं कर रहल छी हैं बढ़िया बात नहीं कर रहल छी बड़ा बेकार जजमान बढ़िया बात नहीं करै छी यौ पंडित जी। यौ यौ पंडित जी यौ एनी आयल जाओ ना ए देल जेतै 25,551 हलाल जाओ। यौ कैला अहाँ अरल छी जब अहाँ अरल छी एते पर त हमहूँ अरल छी। कते कहने छी माय गाय? 5,051 गो रुपया। 5,051? हाँ 5,551 कह दै। 5,051 कहने छी यौ। 551 कह दै न त 5,500 आरो देलियौ। भेलै छोड़ि देल जाओ। कथी छोड़ि देल जाओ? दू बहिनी लेबे त जो बात जे दै छी से लेबे नहीं करिया। देखी ना पतारका चाउर दै रहलिया से देखी 2.5 किलो चाउर है आलू है पाभर पाभर परोर है आ तेल लाई रहली न एक जे ई केना दऽ दै खोल के दऽ देलियै ई ई केना दऽ दियै? उ केना दऽ देलियै? ई त निशानी है बुढ़वा के बुढ़वा के निशानी है। जा चुप तू जो घर में लत कछ घरे में जाय हम पाइला लेल धरा ना तरकारी बनैबै हम खाइ छी जो ना बेमारी धरतो नहीं तब देखियो ले गेले गिरलो कैला तो फेकै छी कै बेमारी धर। हां त तू खैबी त छौरी के एक दिन हम झोटा पकड़ के पोटा बहा देबे से बुझ ले। तू कैला पोटा पर है उ एते काम कर छी त तू त घुमल घुमल जा आ पूरा घर उचल गई। हां बसा दही बसा दियो कैला बसाबे जा बस बसा के ओइ सोजन गाछ पर बैठा दिया ही। हाँ बैठाबे ने त सब चीज वो बेटा लेखन हमरा करे तू नहीं कुछो करे छे उहे सब हिसाब बारी सब चीज उ करे है। हाँ बेटा जना बोझ होय है घर के बेटी लेखा। तू अभी रहले उ कते पंडित जी से लड़ाई करके से मालूम है रो भाई अखिन त हमने तू त गल्ला दबा के 25,000 रुपया ल ली त चुप रे उ पतरका चाव देले से उ कथि के दाई मोटका चाव कैला ने देली आ उ 25,000 रुपया दिया देते ओइ पंडित जी के कल्ला दाब देते। हां की हट जे हो से आप पोते पोते हम सब त भ गेली पड़ोसिया नै। हां जो पड़ोसिया भ गेल छै। भोज कैलिए हन जे लोक के नाम लेते 2 महीना से सुनै छी कि फलाना के भोज कते चिकन। पंडित जी पंडित जी प्रणाम। ए के छी आओ ए एनी आओ एनी आओ। हम हां चिन्हलो चिन्हलो लेकिन हमरा मन में बड़ा दुख लागल। किया? घरे गेल छलौ वएह दान पुण्य नहीं रहे। हां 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 क्रियाक्रम के हां गेल छलौ लावा हमरा बेइज्जती क के घर से भगेलक। बेइज्जती क के किया पंडित जी? तोहर बुढ़िया साउस ओकरा घर में कोन जूत हाथी से उ फरमाइश चलेलकै या से अपने बुझाओ, अपना ही कहने रहिए ने क्रियाक्रम करा दियो पंडित जी, 2-3 महीना के बाद अयबै। हमरा टाइम भेटल तऽ 2-3 महीना के बाद एलहुँ। हाँ 2 महीना के बाद ठक के हैं तो सब कर्म मिला के हम उनका कहलिए कि बस विशेष पैसा नहीं, 25,551 रुपया मात्र देल जाओ 5 गो कर्म के। ए 5 गो कर्म के पंडित जी 25,000 कनी बेसी अमाउंट भ जाय है। त हमरा सबके एगो बात चलै छै, लेकिन तोहू सब कहबहो ने कते देबहो नहीं देबहो तब डिसीजन करबै, कह तू। ए 5टा कर्म के 5टा कर्म के 5,015 रुपया ल पंडित जी। सौ से सब विशेष चप मार छा कैची मार छा, ओहो कहने छलखिन कि 5,051 रुपया ल लियो, हम त छोड़ के चल एलियो। हैं त 6,000 खल से 15,551 क देल त ल लेबै हम। पंडित जी अपने बात पर नहीं बुझाइया, हम 10 दिया देबे चलत ना। 10,551 रुपया देल जाओ त हो जतै। 10,051 रुपया 5 से कट आउट हेते हेते चलो हेते ना चलत, पिताई नहीं पड़ी होते हमरा घर के लोग हमरा पागल है। अत्ते मन चला पिताल के अब कोनो कर्म होतै त नहीं जेबे। मरते हमर उहे बुढ़िया हैं त अथी बुढ़िया साउस त अथी करम करबी ना तोरे बोली पे वो कनिया, तोरा घर के आदमी सब एको रति नीक नहीं छै। हां नहीं नीक, ओ डर कछ जल्दी ओकरो उठा ले ऊपर वाला। हैं चलो सिकात